नमस्कार, सब गोरा के नमस्कार करै छी। हम कलकतिया वाली। हाँ, एगो बात कहब, हम सब अहाँ के घर में अबै छी गाँव में, तऽ ध्यान से सब गोरे डेट मिति सब सुनि लेब आ तब जे है से सब गोरा हमरा से भेटल आयब। जे कतऽ गेलियै? हे, कार्डो देने है। हाँ, तऽ हकार आले तऽ कार्ड नहि देतै। सुनू, ई 40म मिथिला विभूति विकास स्मृति पर्व समारोह भऽ रहल है, जाहिमे सब मैथिल के महासम्मेलन है। ताहि दुआरे सब गोटा के हकार देलखिन है। कहिया? यह 13 नवंबर 2024 का। याद है ने कोन जगह पर से बुझलियै ये? कोन जगह? श्री लीलाधर उच्च माध्यमिक विद्यालय बेनीपट्टी। ओहि बेनीपट्टी में 13 नवंबर का हम कलकतिया वाली, पिपही या ठीबा, यमसा, मनसा, ढिमकी, रसीली, सिंगर अरुण विजया, प्रीति ठाकुर, बाबा सिकंदर लगायत लव you Mithila के।